वीडियो भऽ लेट। 19 मिनट पहिने 100 आदमी देख चुकल रहै। 100 आदमी देख चुकल रहै, पता नहि चुकल। हम ऑडिबल छी? अपने सब अगर केओ व्यूअर देख रहल छी तऽ अहाँ सब कमेंट कऽ सकै छी। हँ, देखियौ तऽ, ओहिपर अबै छै। हँ, सुजीत ठाकुर जी देख रहला हन, लीना चौधरी भाभी देख रहली हैं आओर सविता जी, जे कि प्रोग्राम अरेंज केलथि हन, ओ जे छथि से सेहो छथि एहिमे। लीना चौधरी जी, नमस्कार। नमस्कार भाभी जी, बहुत बढ़िआँ, अपने जयपुरसँ देख रहल छी। आओर हमर भाई एखन तक ज्वाइन नहि केला हन, शायद आयल हेता तऽ हुनको ज्वाइन करबा लेबनि, हमरा खुशी हैत। सुजीत ठाकुर सेहो प्रणाम कऽ रहल छथि, हमहूँ हुनका प्रणाम करै छियनि। आओर अपने सबके आवाज आबि रहल अछि? दीति ठाकुर सेहो देख रहल छथि, प्रकाश चौधरी जी सेहो देख रहल छथि, राहुल झा वत्स सेहो देख रहल छथि। आइ से जे सविता जी के तरफसँ ई भेल छलै हन जे पिछला जे हमर कार्यक्रम छल हन, ओहि कार्यक्रमके बेसिसके ऊपर से कहलथि जे किछु लोकके जे क्वेश्चंस छै, से क्वेश्चंसके अपने कनि जवाब दऽ देबै एक बेर, आओर की अगर फर्दर मार्गदर्शन अगर हम किछु ओहिमे वैल्यू एडिशन से कऽ सकै छी तऽ हम अपनाके सौभाग्यवान समझब। ताहि दुआरे अहाँसभ अपन क्वेश्चन जे छै से पूछि सकै छी। सविता जी लिख रहली हँ जे बहुत प्रतीक्षा रहै सबके, तऽ जरूर हमरो ई बातके खुशी भेल जे हम अगर किछु मार्गदर्शन देलियै आओर ओहि मार्गदर्शन पर किनको अगर किछु जिज्ञासा भेलनि हन जे उद्योग जगतसँ जुड़ैके लेल, तऽ हम सतत तत्पर छी जे हुनका सबके लेल हुनकर मार्गदर्शनके लेल। अच्छा, पछिला दिन जे हमरा सबके गप भेल छल हन जे अखन एकटा कोरोनामे, कोरोना महामारीके रूपमे जे आयल हन आओर एकर जे विध्वंसक जे आकृति जे देश विदेशमे भेल हन, तऽ एहिमे जे हमर सबके जे पलायन भेल हन, जतेक लोग अपना सबके मधुबनी, दरभंगा या मैथिल सब जतेक अपनेके बाहर छी, तिनका सबके लेल जे छै से करीबन 55 से 60 लाख लोग, इंक्लूडिंग जाहिमे मेजर क्लास जे छै से लेबरके छथि आओर सभटा जे छै से प्रबुद्ध वर्गके लोग छथि, जे सब सब जे छथि से वापस बिहार लौटला हन। आओर बिहारमे खास कऽ के हमर मैथिल वर्गके जतेक मिथिलाके लोक छथि, अगर से सब वापस लौटला हन, हुनका सबके लेल से रोजगारके की अवसरके सृजन कयल जा सकै छै? देखियौ, एकटा सबसँ पहिले तऽ हम ई खुशीके गप कहि रहल छी, आओर हमरा सबके जे जीन्स अछि, मैथिलके जीन्स, जे हम ओहू दिन अपने सबके से कहने रही जे मैथिलके जे ऑलमोस्ट 4 से 5 करोड़ जे हमसब छी मैथिल, तऽ एकर सबके जे जीन्स छै, एकर सबके जीन्सके प्रतिरोधक क्षमता सबसँ ज्यादे छै। आओर आइए से WHO के, वर्ल्ड हेल्थ ऑर्गेनाइजेशंस के एकटा टीम भेजल गेलै हन मधुबनी जिलामे, किएक तऽ मधुबनी जिलामे जतेक संक्रमित व्यक्ति भेलै अखन तक, ओहिमे किनको कोरोनासँ मौत नहि भेलनि। ओहिठाम जे रिकवरीके परसेंटेज जे छै से सबसँ ऊपर छै। तऽ एकरा जे छै से बिहार सरकार कम्युनिकेट केलखिन भारत सरकारके, आओर भारत सरकारके स्वास्थ्य मंत्रालय जे छै से एकर संज्ञान लैत आइ एकटा टीमके गठित कयल गेलै हन जे ओहिठामका माटि आओर पानिमे की छै जे ओहिठामका लोक जे छै से संक्रमित भेलाके बावजूदो हुनका सबके जे छनि से रिकवरी रेट आओर तुरंत ठीक भऽ जाइ छै। जेनाकि अहाँ सोच सुननहिए हेबै जे एहिमे जकर अगर प्रतिरोधक क्षमता सबसँ ज्यादे छै, तऽ प्रतिरोधक क्षमतासँ ई रोग अगर ककरो लगबो करै छै तऽ ओ फेर जे छै से वापस रिकवर कऽ जाइ छथि आओर ई कऽ जाइ ठीक भऽ जाइ छथि। तऽ एहिके लेल जे छै से अपना सबके मैथिल होइपर एकटा इहो एकटा अछि जे अपना सबके गर्व करबाक चाही। दोसर शायद अपने सबके मैथिल जतेक छी तकर सबके प्लेटलेट जे छै से सबसँ पैघ पायल जाइए। पूरा इंडियाके अगर सबटा देखायल देखियौ अगर ब्लड काउंटमे तऽ प्लेटलेट काउंट सबसँ ऊपर आओर सबसँ बड़ा लार्ज साइजके प्लेटलेट काउंट मैथिलके पायल जाइ छै। एनाही ओहिठुमका माटि आओर पानि, पानिमे जिंकके परसेंटेज जादे रहलाके कारण ओहिठुमका प्रतिरोधक क्षमता आदमीके बहुत जादे होइ छै। तऽ ई सब चीजके रहैत अगर हमरा सबके पलायन बाहर भेल छलै हन आओर आइके डेटमे हमसब जे छै से घर घुरिके गेलहुँ हन आओर एतेक लोग अगर प्रवासी छलहुँ हन जे हमसब आइ अपन गाँव, अपन शहर, अपन जतऽसँ हम पलि बढ़िके बड़ा भेलहुँ, अगर ओहिठाम हम गेलहुँ हन तऽ ओहिठाम अपनाके केना आब इस्टेब्लिश करी, केना स्थापित करी, ओहिके लेल ओहिपर मंतव्य दैके लेल से हमरा सबके गपशप करैके लेल अपने सबके आओर किछु अगर हम मार्गदर्शन दऽ पाबी तऽ हम अपनाके बहुत बारी कृतज्ञ बुझब कि जे चलू हम एहि मुहिममे से अपना सबके ई केलहुँ। देखियौ आइके डेटमे जेहन स्थिति छै तऽ जेना हम अहाँ अपनेके पहिलेओ कहने रही जे एहिमे कोनो सरकारी व्यवस्थाके अगर अहाँ तकबै तऽ सरकारी व्यवस्थासँ पहिले सबसँ पहिले अपन इच्छा शक्तिके जरूरत होइ छै। इच्छा शक्तिके लेवलके ऊपर आइए हम एकटा रिपोर्ट देख रहल छलहुँ हन जाहिमे कि रूरल इंडस्ट्रीजके इनकरेजमेंटके लेल सरकार की की कऽ रहल अछि आओर केना ओहिसँ बाहर आबि रहल छै। बहुत सारा रूरल डेवलपमेंट स्कीम चलायल गेलै जे स्कीम दोसर सब राज्यमे बहुत जादे ऊपर एलै आओर ओहिके द्वारा बहुत सारा लोकके एम्प्लॉयमेंट भेटलै, रोजगार भेटलै आओर अपन गाँव घर पर ओ जे छै से बैठके जे छै से ओ अपन से कार्यवाही ओतऽ स्टार्ट केलथि आओर अथी केलथि। अमित झा सेहो छथि, सकारात्मक सोच आ ऊर्जा, धन्यवाद अमित जी। राजन जी सेहो छथि, श्याम मिश्रा सेहो छथि, प्रकाश चौधरी जी सर बिजनेसमे सरकार बहुत योगदान होइ छैक आ कोनो बिजनेस व्यावहारिक रूपसँ जे करी तऽ पहिनेसँ कऽ रहल छी तकर मार्गदर्शन दिअ। कलकत्तासँ सुकुमार झा जी जुड़ला हँ। देखियौ हम एकेटा चीज कहै छी जे पहिलेसँ जे बिजनेस कऽ रहल छी हुनकर बिजनेसके बढ़ाबैके लेल तऽ हमर ई माननाइ अछि जे अपन मैथिल आओर मिथिलामे पहिलेसँ केओ बिजनेस नहि कऽ रहल छथि। अगर केओ कइयो रहल छथि तऽ ओ ट्रेडिंगके एहन छिटफुट बिजनेस कऽ रहल छै जे बिजनेसके कोनो मतलब नहि रहि गेल छै। अहाँके एकटा हम ओहू दिन जानकारी देने रही कि सबसँ ज्यादे सर्विस इंडस्ट्रीजके रजिस्ट्रेशन पूरा इंडिया भरिमे से बिहार सरकार गेलै। 96% के से ओहिठामसँ रजिस्ट्रेशन भेलै। 96% सँ सिर्फ 5% जे छै से ओहिमे manufacturing sector M S M E के निकललै आओर सबटा सर्विस सेक्टरमे जे केओ ट्रेडिंग करै जे केओ अथी करै छथि या छोट मोट धन्धा करै छथि ओकर वैल्यू एडिशंस करै छथि ओ सब सबटा बिहारके छलैए। सबसँ बड़का बात की छै जे जतऽ कतहु काज नहि भेल रहै छै ओहिठामका पोटेंशियल सबसँ ज्यादे होइ छै काज करैके लेल, किया तऽ जतऽ काज भेल रहै छै ओतऽ अहाँ कतबो काज करबै तऽ ओहि डेवलपमेंट मॉडलके ऊपर पहुँचैमे अहाँके बहुत टाइम लागत जे आदमीके देखाइ जे हँ एतऽ काज भेलैए। लेकिन जतऽ अगर कतहु काजे नहि भेल छै अगर ओहिठाम हम अगर काज आओर धन्धा आओर बिजनेस हम इस्टेब्लिश करै छी, अगर हम अपन एम एस एम ई सेक्टरके कोनो छोट आओर लघु आओर उद्योगके अगर हम कार्य स्टार्ट करै छी तऽ ओ तुरत विजिबुल हैत जे हँ एहिठाम ई कार्य भऽ रहलै हँ। ताहि दुआरे किएक तऽ अखन तक अगर बैंकके एक्सपोजर देखल जाय तऽ बिहारमे मात्र 98% में से बैंकके एक्सपोजर 5% में इंडस्ट्रीके छै, बैंकके एक्सपोजर, बैंक पर डिपेंडेंसी, आओर ऑलमोस्ट 85% जे छै से ओ इंडिपेंडेंट छै जे अपन घरके पूँजी लगाके अपन जमीन जाल बेचके अगर कोनो धन्धो करै छै तऽ अपन जमीन जाल बेचके। ताहि दुआरे आइके डेटमे सबसँ ज्यादे पोटेंशियल्स छै जे ओ पोटेंशियलके लगाके हम जे छै से ओ बिजनेस स्टार्ट कऽ सकै छी। आब हम अबै छी जे अगर कोनो केओ बिजनेस कऽ रहल छै, बिजनेस की कऽ रहल छै, तऽ जे छोट मोट बिजनेस कऽ रहल छै, तऽ हम लास्ट टाइम जहन हम मधुबनी गेल छलहुँ हन तऽ हमरा बहुत सारा आदमी भेटला, बल्कि एगो जे छै से यंग एंटरप्रेन्योर हमरा भेटला जे कहला जे हम सत्तूके पैक कऽ के आओर एकरा हम जे छै से बेच रहल छी। ओहिके सङ्गे बहुत सारा ओ जे छै से फ्रूट ड्रिंकके गप केला जे एकर हम लगा रहल छी। हुनका सेहो हम आह्वान केलियनि जे चलू ई जे छै से कहुना अहाँ सब ट्रैक पर लाउ। आइके डेटमे की की चेंज भेलै हन, कतऽ कतऽ हमसब जा सकै छी, ताहिके ऊपर हम अहाँके आइ विस्तारसँ से चर्चा कऽ कऽ हम बतबै छी। देखियौ, सबसँ पहिले तऽ अहाँके हम एकटा कहै छी जे ओहि दिन सविता मैडम जे छथि से हमरा कहलथि जे के वी आई सी के द्वारा या खादी विलेज इंडस्ट्रीजके द्वारा जे अगर ओहिठामके जे हमर सबके पारम्परिक एकटा गाँव घरके आदमीके एकटा स्रोत छलै हन से ओहिमे आइके डेटमे ओ विलुप्त भऽ गेल, खतम भऽ गेल। तऽ हम अहाँ सबसँ एकेटा अथी करै छी जे देखियौ, खादीके क्षेत्रमे सेहो ततेक बड़का रिवॉल्यूशन एलै 2018मे। 2018मे ई रिवॉल्यूशन एलै, रिवॉल्यूशनाइज ओकरा कयल गेलै। आओर रिवॉल्यूशंस के केलकै? तऽ रिवॉल्यूशंस केलकै एकटा जम्मू एंड कश्मीरके एकटा उद्योगपति जेकि छोट पश्मीनाके शॉल बनबै छलै हन। तऽ ओ पश्मीनाके शॉल बनबैमे ओकरा दिक्कत होइ छलै हन, तऽ ओ जे छै से ओ चरखाके रिवॉल्यूशनाइज कऽ के आओर ओकरा जे छै से ओकरा ओ रूप देलकै जे जाहिमे कि अहाँके जे छै से रङ्गीन कपड़ा से निकलनाइ स्टार्ट भेलै। एहिके सङ्गे ओकरा जे छै से चूँकि ओकरा मैनुअली चलबऽ पड़ै छलै हन, तऽ ओहि मैनु अमित झा सेहो छथि, बहुत नीक जानकारी, शारदा झा सेहो छथि, बिल्कुल नीक सर, राहुल झा छै। अपन मिथिलाञ्चलमे इन्वेस्टमेंट बहुत ज्यादा लगैके कारण जे बिजनेस इन्वेस्ट कऽ रहल छै जी, ठीक राहुल जी, अहूँ ठीक अवलोकन अछि अहाँके। सुजीत झा सेहो छथि, सुजीत झा सेहो एहिठामसँ हमरा सबके प्रेरित केलाके बाद अपन बसल नौकरी आओर बसल एतऽ जे छलथि हन से करीबन 15 वर्षसँ से गुजरातमे नौकरी कऽ रहल छलथि, नौकरी छोड़िके आ आइके डेटमे से जे छै से मधुबनीमे अपन व्यवसाय इस्टेब्लिश केलथि हन। तऽ एहिके चलते जे छै से बहुत ज्यादे हुनको हम अभिनन्दन करै छियनि। तऽ हम जे छलहुँ हन से अबै छलहुँ। हँ, सविता जी कहि रहल छै जे सोलरयुक्त चरखा बाँटल जा सकैत अछि। जी, वएह वही वही बिन्दु पर हम आबि रहलहुँ हन। देखियौ, ई जे छै से सोलरयुक्त चरखा बाँटैके जे कार्यक्रम छलै हन पहिले, ई एकरा अहाँके पायलट मॉडल पर कई स्टेटके अन्दर जे छै से चालू कयल गेलै। आओर एहि स्टेटके अन्दर ओकरा जे छै से जेना गुजरातमे चालू कयल गेलै, राजस्थानमे चालू कयल गेलै, बिहारमे चालू कयल गेलै पायलट मॉडलके रूपमे, आओर पायलट मॉडलके रूपमे चालू कयल गेलै। आओर हुनका जे छै से एकटा सोलर चरखाके कीमत 60,000 रुपैआ से छलै हन, ओकरा फेर ब्रिंग डाउन कऽ के 2019मे 40,000 रुपैआ पर आनल गेलै। आओर एकरा जे छै से के वी आई सी के द्वारा कोनो संस्थाके एम ओ यू कऽ के आओर ओहिके द्वारा जे छै से एकरा वितरित कयल गेलै। अहाँके एकटा छोट सनके ओकर हम कैलकुलेशन कहै छी जे जे पहिले कन्वेंशनल होइ छलै हन, 8 घंटा अगर एकटा आदमी घरके एकटा लेडी काज करै छलखिन हन तऽ हुनका जे छलनि हन से 8 घंटा काज केलाके बाद कन्वेंशनल वेमे 150सँ 150सँ 180 रुपैआ से भेटै छलनि हन। 25 हॉन्स मतलब 308 स्पेंडिलके से खादी अगर ओ बनबै छलथि हन। आइ वएह ओतबेमे अगर सोलर चरखामे अहाँके हुनका सबके जे छनि से 380 रुपैआसँ 420 रुपैआके से पर डे के आमदनी से भऽ रहल छै। ई अहाँके 36 स्पैंडलके चरखा होइ छै जेकि सोलर पर चलै छै, आओर एहिसँ मिनिमम 6000 रुपैआसँ 7000 रुपैआके अहाँके जे छै से पर मंथ से एकटा आदमीके भेटै छै जे ई गृह उद्योगके रूपमे। आओर ई अपनेके जे छै से एम एस एम ई मंत्रालयके द्वारा खादी विलेज इंडस्ट्रीजके द्वारा ई बाँटल जाइ छै। अहाँ ओहिठाम जतेक अहाँके के वी आई सी के ऑफिसमे अहाँ अपने रजिस्ट्रेशन करबेबै, आओर रजिस्ट्रेशन करबाके एकटा क्लस्टर डेवलप कयल जेतै, हम सविता जीके सेहो हम आह्वान करै छियनि जे ओ प्रपोजल ओ दऽ के आओर मंत्रालयके एक कॉपी दऽ के हमरा अगर अवगत कराबथि तऽ हम ओहूठाम ओ क्लस्टरके डेवलप कऽ के मिनिमम जे छै से 1000 हम जे छै से तुरत हुनका व्यवस्था करेबनि जे हम हुनका जे छै से सोलर चरखा ओतऽ वितरित कयल जाय, जाहिसँ घर घर 5000 से 6000 रुपैआके एकटा जे छै से 4 से 5 घंटाके अन्दर ई ऑटोमेटिक सोलर छै, ताहि ओकर से एकटा रोजगार सृजन होइ आओर आदमीके जीवन यापनके लेल ठाढ़ होइके लेल जतेक लेबर फोर्स हमर सबके गेल हन घर पर, ओकरा सबके अपन एकटा जे छै से स्वरोजगारके ऊपर से अथी होइ। ओहिठामका संस्था सब जतेक ओकर जे छै से अपनेके कॉटन आओर ई सब जतेक कम चीज छै जे बनै छै से ओकर जे छै से डोर स्टेप पर परचेज कऽ के, प्रोक्योर कऽ के ओकरा जे छै से बाजारमे के वी I C के बाजारमे दऽ के ओकरा फेर हमसब से फर्दर प्रोसेसिंग कऽ के ओकर डिफरेंट प्रोडक्ट्स बनाके बेचै छियै। तऽ ई एकटा बहुत बड़का से वरदान अछि आइके डेटमे, जाहिमे कि गवर्नमेंटके बहुत बढ़िआँ सपोर्ट छै आओर एकरा जे छै से शुरू कयल जा सकैए। अनीश मिश्रा जी लिख रहल हन जे उद्योगके फंडिंग केना होइ छै। देखियौ, एकटा तऽ हम बतेलहुँ जे जेना आब सोलरे चरखाके अगर लेल जाय तऽ 40,000के छै। 40,000मे अगर केओ डायरेक्टो फंडिंगमे लऽ सकैए तऽ ओहिमे 50%के सब्सिडी उपलब्ध छै। तऽ अगर 40,000 रुपैआमे से 20,000 रुपैआके तऽ अहाँके सब्सिडी भेटत। 20,000 रुपैआके या तऽ अहाँके सेल्फ लगाबी या 20,000 रुपैआ अहाँ कोनो बैंकमे लगाके ओकर गेस्टेशन पीरियड अहाँके 6 महीनाके रहत, ओहिके बाद ओकर स्टार्ट हैत आओर 20,000के लोनके अमाउंटके अहाँके 1000-1500मे अहाँके साल 1.5 सालमे कटि जायत। ई एकटा नॉर्मल मॉडल छै, लेकिन एकर इहो मॉडल छै जे पायलट प्रोजेक्ट पर हमसब जे छै से ओकरा अगर क्लस्टर रहै छै तऽ ओहि क्लस्टरमे हमसब डायरेक्टली दै छियै। ओहिके अलावा एकटा एस्पायर स्कीम अनाउंस केने छै भारत सरकार। ओहि एस्पायर स्कीमके अन्दर एकटा क्लस्टर जहन बनै छै तऽ ओहि क्लस्टरके अन्दर कॉमन फैसिलिटी सेंटर बनाके आओर ओहिके अन्दर एक संगे 500 चरखा हमसब लगा दै छियै, जाहिमे की अबै छै जे कि हमसब गुजरातके अन्दर केलहुँ हन, जे कि हमसब राजकोट कच्छभुजमे जे छलै हन से कच्छभुजमे एस्टैब्लिश केलहुँ हन आओर ओहिठमका लोकके रोजगार देलियै हन। तऽ ई सब एकटा छोट छोट चीज जे छै जकर कि हमसब सरकारके द्वारा एकर एकटा मुहिम, एकटा स्कीम चलायल गेलै जेकि रूरल डेवलपमेंटके लेल एकटा बहुत बड़का सहायक योजना से सिद्ध भेलै हन। एहिके सङ्गे हँ, अगर अहाँ लास्ट दिन अपनेके सविता जी पूछने छलियै हन जे बैम्बूके की काज भऽ सकै छै। देखियौ, बैम्बू मिशन जे छै से भारत सरकारके एकटा अलग स्कीम छै जाहिके द्वारा ओकरा प्रोत्साहित, लेकिन बैम्बू स्कीमके ई छै जे स्टेट गवर्नमेंटके सङ्गे मिलके आओर ओकरा जे छै से प्रोत्साहित करै छै। बैम्बुओ स्कीमके अन्दर ऑलमोस्ट बैम्बूसँ जे छै से 1000 प्रोडक्ट बनायल जाइ छै। सिक्की मौनी तऽ अपन सबके ओहिठाम कहै छै, लेकिन बैम्बूसँ बैम्बू फर्नीचर, बैम्बूके एतेक सारे प्रोडक्ट्स छै जेकि ऑल ओवर वर्ल्ड ओहि प्रोडक्टके मार्केटिंग होइ छै आओर ओकर जे छै से ओकरो लेल से फाइनेंसके स्कीम स्टेट गवर्नमेंटके द्वारा से मौजूद छै। आब हम अबै छी जे एमएसएमई के कोविड स्कीम जे लॉन्च कयल गेलै हन। कोविड स्कीममे तऽ सबसँ पहिले जे छै जे कोविडसँ रिलेटेड जतेक अहाँके देखने हेबै जे 3000 लाख करोड़के जे स्कीम देलखिन हन मोदीजी, ओहिमे एकेटा छै जे हमसब जतेक कोविडसँ रिलेटेड जे अपनेके मास्क अछि, जे अपनेके सैनिटाइजर अछि, जे अपनेके पीपीई किट अछि, एकर सबके बहुत लेस इन्वेस्टमेंटके अन्दर एकर सबके जे छै से प्रोडक्शन स्टार्ट होइ छै आओर ई सब गृह उद्योगके रूपमे एकरा सबके विकसित होइ छै। तऽ एकरामे से जे छै से जेना हम कहने रही जे सिडबीके 2 गो स्कीम छै, स्माइल आओर अहाँके सेफ स्कीम छै, सेफ प्लस छै। ओहिके बाद अहाँके पीपीई मॉडलमे जे छै से सेहो हमसब एकटा डेवलप कऽ लेलियै। एकर 2-4 दिनके अन्दरमे से हमर सबके कम्प्लीट पैकेज आबि रहल हन, जाहिमे कि पहिले ई छलै हन जे एकरा हिमांशु झा सेहो छथि, कोनो आओर केंद्रीय योजना बिहार आओर खास करके मिथिला क्षेत्रमे सफल नहि भऽ सकैत अछि आ एहिके जानकारीके अभाव होइत अछि। जी जी हिमांशु जी, ओहीके चलते से हमसब जे छै से जानकारी जतेक अपनेके योजना छै, ओहि योजनाके प्रति, चाहे ओ केन्द्र सरकारके कोनो योजनासँ सम्बन्धित छै, तऽ ओहिके बारेमे अहाँ प्रश्न पूछि सकै छी, हम जे छै से जवाब देब। विजेन्द्र झा जी छथि, कोनो धन्धा लोग नहि करैत अछि आ किछु लोग लघु उद्योग करैत चाहैत छी अपन गाँव पर मे, तऽ लोन केना भेटत? जी सोनी प्रिया, प्रणाम प्रणाम सोनी जी। आओर अहाँ सब एकटा मिसाइल कायम केलहुँ हन जे एहिठामसँ अहमदाबादसँ जाके अहाँ सब जे छै से अपन उद्योग एस्टैब्लिश केलहुँ हँ मधुबनीमे। ई एकटा जे छै से मैथिलके लेल एकटा अपने सब आगू प्रेरणा स्रोत बनब, किया तऽ सोनी आओर सुजीत ठाकुर जी ई सब करीबन 30 लाख रुपैआके एकटा से ई लऽ के आओर बैंकसँ सैंक्शन करबाके ओहिठाम जे छै से मैकेनाइज्ड आओर ऑटोमेटेड प्लांट बैसेलथि हन अपनेके टाइल्सके आओर अपने ईंटा बनबैके। तऽ हमसब जतेक मैथिल छी से हिनका सबके प्रोत्साहित करियौन, किया तऽ ई सब 15 साल नौकरीमे रहलाके बाद ई सब इंटरप्रेन्योर बनिके ओहिठाम गेला हन। आओर हमरा ई बातके खुशी अछि जे ई अपने अपना अन्दरमे कमसँ कम तऽ 20 आदमीके ओतऽ रोजगार देलखिन हन। तऽ ई एकटा सबसँ बड़का जे अछि से आगूके दिनमे हमर सबके रोल मॉडल बनता मैथिलके लेल, जे छोट सनके चीजसँ स्टार्ट केला हन आओर आइके डेटमे हिनका जतेक सरपञ्च जतेक मुखिया छै गाँवके से सब सबटा कॉन्टैक्टमे छनि आओर सब जे छनि से प्रोक्योरमेंट हिनका स्टार्ट भऽ गेलनि हन। काल्हि हमरा गप होइ छलनि तऽ 50 लाखके एकटा ऑर्डर भेटलनि हन। तऽ ई सब चीज एकटा एहन प्रोत्साहित करैया हमरा सबके अन्दरसँ जे चलू अगर हम केकरो प्रोत्साहित केलिए आओर ओ अगर एस्टैब्लिश केलथि हन तऽ ई एकटा बहुत बड़का हमरा सबके लेल खुशीके गप अछि जे हमर मैथिल आगू बढ़ि रहल अछि। देखियौ, देश विदेशके मंच पर या चाहे एहूठाम हमसब कतेक इंटरप्रेन्योर तैयार केलहुँ हन जे कि छोट सनके बिजनेससँ स्टार्ट केलथि हन आओर आइके डेटमे करोड़ों करोड़के हुनकर टर्नओवर छनि। वएह स्पिरिटमे हम जहन ई देखै छियै जे हमर सबके बच्चा सब, हमर सबके आगू अबैवला पीढ़ी सब एतेक जादे पोटेंशियल्स छनि हुनकामे, एतेक जादे ओ आगू बढ़ैके हुनका सबके जे छनि से जील छनि, तहन हमरा सबके संसाधन रहैत हमसब कतऽ पाछू छूटि गेलहुँ हन। देखियौ, पहिले जेना बहुत सारा आदमी क्वेश्चन, अजय सेहो जे छथि से छथि, देख रहल छथि, अजय हमर अनुज छथि आओर जेना हम पछिलो बेर कहने रही जे ई बिजनेस टाइकून छथि मैथिलके, जिनकर 29 देशके अन्दर हिनकर जे छनि से बिजनेस फैलल छनि फार्मास्यूटिकल्सके। आओर हम अजय जीके सेहो कहै छियनि, आह्वान करै छियनि जे अहूँ जे छै से मिथिलाके विकासमे ओना तऽ अपने संलग्न छियै, लेकिन एहन छोट एकटा जे छै से कॉमन फैसिलिटीज सेंटर तैयार कऽ के ओहिठाम जे छै से लोकके प्रेरित कऽ के आओर छोट छोट जे लघु उद्योग करैवला लोकसब छथि हुनका एकटा बैनर एकटा ई के अन्दरमे अगर आबिके अगर प्रेरित कयल जाय तऽ हम एकटा चीज कहै छी जे आगू अबैवला 10 से 15 सालमे हमसब कोनो स्टेटसँ बाहर आगू निकलि जायब। हम एकटा छोट सनके एग्जाम्पल दै छी जे एतऽ पंचमहल डिस्ट्रिक्टके अन्दर से नीमके बहुत गाछ होइ छलै, किया तऽ ओतऽ जे छै अहाँके सिर्फ आओर सिर्फ जङ्गल छै। ओतऽसँ जङ्गल शुरू भेलै हँ, चम्बल तक जङ्गल गेलै हँ, चम्बल घाटी तक मध्य प्रदेशके, आओर ओहिमे से नीमके बहुत गाछ छलै। भेलै जे केना कयल जाय एकरा, की कयल जाय, ओ एस्पिरेशनल डिस्ट्रिक्टके अन्दर छलै हँ। हमसब केलहुँ जे ओकरा रोपअप केलहुँ गुजरात स्टेट फर्टिलाइजर कॉरपोरेशनसँ, आओर ओकर हमसब टेस्टिंग करबेलियै जे, आओर कहलियै जे नीमके तेल निकालल जाय। एक एकटा इंटरप्रेन्योर जे कि एस सी एस टी जकरा खाइके प्रॉब्लम छलै हन, जे ओ सब ओकरा सबके शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राइब या जे अहाँके जङ्गलमे रहैवला आदमी सब, ओकरा सबके क्लस्टर बनाके हमसब आओर ओकरा सबके सिर्फ आओर सिर्फ नीमके अहाँके जे छै से ओकर जे फूल होइ छै ओ फूलके इकट्ठा कऽ के आओर ओकर अहाँके कलेक्शन सेंटर बनाके आओर ओहिठाम ओकरा जे छै से प्रोक्योरमेंटके हमसब व्यवस्था केलियै। ओ प्रोक्योरमेंटके व्यवस्था केलाके बाद हँ जे छै ललित ठाकुर सेहो छथि, सर अपनेसँ हम गप करऽ चाहै छी, हमर नम्बर आओर अपने नम्बर भेटत। कौशल किशोर जी सेहो छै, आशुतोष चौधरी जी सेहो छथि। देखियौ, हम जे छै से लाइवके माध्यमसँ सविता जीके ओहू दिन हम कहने रहियनि जे ओ बहुत अमूल्य योगदान दऽ रहलथि हन मिथिलाके विकासमे, एहन तरहके पोर्टल चलाके, जाहिमे कि हमरो सबके से इजी अछि। आओर जखन जखन अपने सबके जरूरत हेतै तऽ सविता जीके हम कहने छियनि, ओ कखनो हम हुनकर डोर स्टेप पर ठाढ़ छियनि, कखनो हमरासँ ओ जे छै से जुड़ि जेती आओर हम जे छै से अपने सबके समस्याके समाधान करब। तऽ हम कहलहुँ जे आइके डेटमे शायद ओकरा नेशनल अवार्ड प्राइम मिनिस्टर देलखिन जे एकटा लेडी अपनेके 6 महीनाके अन्दर 16 लाखके सिर्फ अपन 4 गो आदमीके परिवारके संगे सिर्फ जे नीमके गाछके जे फूल होइए ओ फूलके से एकत्रित कऽ के आओर ओकरा जे छै से जी एस एफ सी के प्लांट ओहिठाम छै गोधरा लग, ओहिठाम ओकरा जे छै से डोर स्टेपसँ उठा कऽ हमसभ ओहिठाम प्रोसेस कऽ के आओर नीमके तेल, नीमके साबुन ईसभ बनबाके आओर आइके डेटमे से नीमके तेल आओर नीमके साबुन, अहाँके नीमके तेल फार्मास्यूटिकल इंडस्ट्रीज अहाँके जे छै से जतेक ई केलकै। आओर आइके डेटमे 11 country including United State of America जे छै से सबसँ बड़का ओकर परचेजर छै, जेकि नीमके तेल परचेज कऽ रहल छै। ओकर फार्मास्यूटिकल्स कंपनी ओकरा डिफरेंट प्रोडक्ट्सके लेल एरोसॉल बनबैके लेल नीमके ई कयल गेलै हन। आओर ई ततेक चलि निकललै ओतऽसँ जे आइ एस सी एस टी के मॉडल ओहिठाम ठाढ़ भऽ गेलै, जे हमसभ रेप्लिकेट डिफरेंट ई पर कऽ रहल छी। सिर्फ नीमके गाछ, नीमके गाछ एतेक रोजगार पैदा कऽ देलकै हन जाहिमे अब अहाँके 3400 घरके पुनर्वासन कऽ के ओकरा सबके एकटा एहन मॉडल दऽ देलियै हन जाहिमे कि हर आदमीके 20 से 22 हजार रुपैआके महीना एगो शेड्यूल कास्ट एगो शेड्यूल ट्राइबके भेटै छै। आब ई कहू जे नीमके गाछ तऽ अपनो सब ओतऽ बहुत होइए, नीमके गाछके तऽ छोड़ू, नीमके गाछ तऽ चलू, अपना सब ओतऽ एग्रीकल्चरमे कतेक चीज होइए जकरा कि हमसब ओकरा कमर्शियलाइज करबै। अगर ओकरा कमर्शियलाइजेशन करबै तऽ बहुत सारा चीज सम्भव यऽ। किया अहाँके डाबर भेल, बैद्यनाथ भेल, एहन एहन प्रोडक्ट्स छै जेकि आयुर्वेदमे ईसब जे छै से ओकर हर्बल पौधा जे छै से डिफरेंट देशसँ इम्पोर्ट करै छै, हमरा सब लग नहि अछि। वज्रदंतीके छै। आओर जेना हम अहाँके कहने रही जे एलोवेराके छै, जेना अहाँके कहने रही जे मुनिगा जे अपना सबके ओहिठाम अछि तेकर अछि, जेना अपना क्रेनबेरीके अछि, जेना अपनेके कहने रही जे ई सब प्रोडक्ट मखानके अछि, तऽ ई सब जे छै से एकटा मॉडल एहन ठाढ़ ओतऽ भऽ सकैए। आब ई ठाढ़ के करतै? हमसब जे छै से एहिमे लागल छी जे अगर एकटा क्लस्टर केओ कहि दिअ जे हँ चलू साहब, अगर मधुबनी डिस्ट्रिक्ट या समस्तीपुर डिस्ट्रिक्ट या दरभंगा डिस्ट्रिक्ट या सहरसा डिस्ट्रिक्टमे 4000 आदमी ई कार्य करै लए तैयार अछि, ओकर ई डिटेल्स अछि, ई उद्योग आधार नंबर अछि, ई अछि, तऽ ओकर एकटा कॉमन प्रपोजल बनाके कॉमन फैसिलिटी सेंटर एस्टेब्लिश कऽ के के वी आई सी के तरफसँ, एन एस I सी के तरफसँ, मंत्रालय के तरफसँ एस्पायर स्कीम के अंदर P P E model create कऽ के ओहि पी पी ई मॉडलमे 60% भारत सरकार दै छै, 40% या तऽ स्टेट गवर्नमेंट दै छै या 40% ओहिठामका कोनो जे संस्था जे प्राइवेट आदमी छथि ओ अपन एकटा ग्रोथ मॉडल ठाढ़ कऽ के आओर अपना बैनरके नीचाँ दै छथिन। अगर मानि लियौ कि स्टेट गवर्नमेंट नहियो तैयार होइ छै तऽ हमर तऽ ई कहना अछि जे हमरा सबके मैथिलमे जेना ई एखन हमर अनुज अजय छलाह, ई सब एते सक्षम छथि जे अगर ओ मॉडल ओ प्लेटफॉर्म तैयार कऽ के अगर हमसब कॉमन फैसिलिटी सेंटर एस्टैब्लिश कऽ के अगर ओकरा हमसब जे छै से मार्केटिंग आओर ओकर वाणिज्य बाजारसँ जोड़ी तऽ आइके डेटमे ओ सबसँ ज्यादे हमरा सबके लेल जे हैत प्रॉफिटेबल। आओर हमरो सबके एहन एहन प्रोडक्ट अछि जे हमहूँ सब 15 से 20 कंट्रीके अन्दर से एकरा हमसब कऽ सकै छी एक्सपोर्ट। जेना हम ओहि दिन फ्लॉक फिशिंग फार्मिंगके बारेमे कहने रही, ओहो एकटा अपना सबके ओतऽ बहुत नीक मॉडल अछि जकरा हमसब एस्टैब्लिश कऽ सकै छी। ओहिके अलावा जे हम अपनेके कहने रही, आइयो अपन एहिठामका previous chief secretary Jayant Singh छलाह हँ आओर अखन एतऽ प्रिंसिपल सेक्रेटरी सेहो अपन मैथिले छथि, मिथिलाके छथि, एम के दास जी, हुनकासँ गप होइ छलए तऽ कहलथि जे सबसँ अगर मिथिलाके उद्धार करैके यऽ तऽ सबसँ पहिल अगर हमसब किछु करी तऽ ओ छै टूरिज्मके विकास आओर रिलीजियस टूरिज्म। रिलीजियस टूरिज्ममे हमरा सबके गाँव घरमे देवी देवताके मन्दिर भरल अछि, चाहे ओ पारसमणिनाथके होथि, चाहे ओ अहाँके मधुबनीमे जे महादेव छथि तिनकर होथि, चाहे ओ दरभंगाके काली स्थान हुए, चाहे जतेक जगह उच्चैठ भगवती भेल, एकर सबके अगर एकरा अगर कमर्शियलाइज कयल जाय, कमर्शियलाइजेशंसके ई होइ छै जे हमर सबके एक एकटा भगवान जे छै से they become the industry. ई सब एतेक रोजगार पैदा कऽ सकै छै, ओकरा सिर्फ टूरिज्म स्पॉटके रूपमे विकसित करैके जरूरत छै। ओकरामे टूरिज्म स्पॉट अगर विकसित होइ छै तऽ एकटा मन्दिरसँ 1 लाख आदमीके आइके डेटमे देखियौ जे अपना सबके रावणेश्वर बाबा बैद्यनाथ जे एतेक पैघ छथि, जे अथी छथि, हुनको अगर जेना बालाजी तिरुपतिके विकास भेल छै तेना हिनकर हमसब जे छै से मार्केटिंग नहि कऽ पेलियनि विश्वके बाजारमे, जे ओहूठाम ओहि लेवलपर हमरा सबके फॉरेनर नहि अबैए जतेक कि तिरुपतिमे जाइ छै। ओहि सबमे जादे खर्चा नहि छै, सिर्फ ओकरा सजबैके जरूरत छै जे सजाके केना कयल जाय। विजय झा जी कह रहल छै राजनगर पैलेस, हँ विजय जी राजनगर पैलेस भेल, दरभंगा महाराजके जे किला भेल से भेल। तऽ ई सब बहुत सारा छोट छोट चीज छै जकरा कि हमरा सबके अगर जतेक प्रबुद्ध लोग छी, जे आदमी हमसब बाहर छी आओर कतहु ने कतहु महत्वपूर्ण पद पर छी, महत्वपूर्ण अपन मातृभूमिके प्रति संवेदना रखै छी, तऽ ई सब चीजके एहन छै जे हमसब जाके ओहिठाम किछु कऽ सकै छी। ताहि दुआरे सब आदमीके ओहू दृष्टिकोणसँ हम आह्वान करै छियनि जे अहाँ सब जे छै से एहिमे आउ। आब आगू अबै छी जे हम पिछला दिन केने रही जे हम बहुत सारा आदमी कहला हन जे एकर फाइनेंस केना भेटतै। देखियौ, चाहे ओ स्पाइस प्रोसेसिंगके यूनिट होइ, आइ काल्हि कोन चीज एहन छै जे जकर जूस निकालिके से हमसब नहि अथी कऽ सकै छी। तऽ हमरा जे ओहिठाम सम्भावना बुझाइए ओ सबसँ ज्यादे अहाँके एग्रो प्रोडक्ट्समे। ओहिके अलावा जतेक पढ़ल लिखल आदमी छथि ओ जे छथि से इनक्यूबेशंसके अन्दर जे छै से अहाँके बहुत सारा एहन प्रोजेक्ट छै जे प्रोजेक्टमे मुरारी कुमार झा सेहो जे छथि से जुड़ गेला हन आओर फ्लाई एस ब्रिक्सके बारेमे से पूछै लए चाहै छथि। शारदा झा हमर अपन मधुबनीमे सोलर ऊर्जाके विकासके सन्दर्भमे विचारैत, बहुत नीक शारदा जी। अमित कश्यप मंगरौनीके एकादश मुन्द्री मन्दिर, हाँ बिल्कुल बिल्कुल मुरारी जी ओहो सब छै। देखियौ मुरारी जी कहलथि हन जे फ्लाई एस ब्रिक्सके, तऽ अपनेके कहै छी जे फ्लाई एस ब्रिक्स जतेक छै, ई जे सुजीत ठाकुर जी गेला हन इहो अपनेके जे छै से फ्लाई एस ब्रिक्सेके प्लांट ओतऽ एस्टाब्लिश केलथि हन। एकर प्लांट जे छै से 18 से 20, एकर डिफरेंट साइजके प्लांट छै। डिफरेंट साइजके प्लांटमे अहाँके 5 लाखसँ लऽ के 10 लाख कैपेसिटी पर जे कते अहाँके से पर डे अगर 50,000 अहाँ फ्लाई एस ब्रिक्स निकालबै तऽ ओकर कैपेसिटीके पड़ै छै अहाँके जे छै से 18 लाख, फेर एनाही 12 लाख, डिफरेंट कैपेसिटीके लेवल पर डिपेंड करै छै। ऑटोमेटेड प्लांट छै, ओहि ऑटोमेटेड प्लांटमे अहाँके जे छै से फ्लाई एस अहाँके भेटत। जते बिजली ताप घर छै, जेना सुजीत जी गेला तऽ हिनका हम जे छै से 2 जगहसँ एस्टाब्लिश करबेलियनि। एकटा एन टी पी सी कहलगाँव मुजफ्फरपुर छै ताहिठामसँ भेट जाइ छै फ्री ऑफ कॉस्ट, ओकरा ट्रांसपोर्टेशनके सिर्फ कॉस्ट लगै छै, आ दोसर भेटै छै बरौनीसँ, बरौनियोसँ फ्री ऑफ कॉस्ट भेटै छै, अहाँके ट्रांसपोर्टेशन कॉस्ट लागत। ओ कन्वेंशनल ब्रिक्स जे छै, कन्वेंशनल ब्रिक्स जे अपना सबके पहिले अबै छलै हन, जकरा बैन कयल गेलै इन्वायरमेंटल पॉल्यूशंसके दृष्टिकोणसँ, आओर ओहिमे प्राकृतिक भू सम्पदा सेहो नष्ट भऽ रहल छलै, ताहि दुआरे भारत सरकार बैन कऽ देलकै ओकरा। आओर आब ओ जे छै से ओकरा जगह फ्लाई एस ब्रिक्सके एस्टाब्लिश केलकै हन। आओर फ्लाई एश ब्रिक्समे एकेटा सम्भावना ई छै जे आब सबके हम आह्वान करै छियनि जे अगर जतेक अपने सब कन्वेंशनल ईंटके भट्ठा अपना सबके तरफ देखै छलियै हन, ओ सबटा आब एबॉलिश भऽ गेलै, ओकर आब डेट खतम भऽ गेलै। आब जे छै से केओ अगर बनेता तऽ ओकर बहुत हैवी पेनल्टी आओर फाइन कयल गेलै हन आओर हुनका जेलके सजाके प्रावधान सेहो कयल गेलै हन। एहिके अन्दर फ्लाई एश ब्रिक्सके प्लांटमे प्रोजेक्टमे अहाँ अगर लगाबै छी तऽ ओकर प्रोजेक्ट रिपोर्ट जे छै से अहाँके अवेलेबल छै साइटके ऊपर। ओ अहाँके प्रोजेक्ट रिपोर्टमे अहाँके मैक्सिमम अगर अहाँ बहुत बढ़िआँ कैपेसिटीके अगर लगबै लए चाहै छी तऽ अहाँके 20 लाख रुपैआ तकमे ओकर ई हैत, नहि तऽ छोट कैपेसिटीसँ लगबै लए चाहै छी जाहिमे कि 150 से 200 ईंटा पर डे निकलत तऽ ओहिके जे छै से अहाँके 8 से 10 लाख रुपैआमे भऽ जायत। एकर फाइनेंसिंग कतऽ होइ छै? एकर फाइनेंसिंग होइ छै 2-3 तरहसँ। एकटा तऽ होइ छै prime minister employment P M E G P स्कीमके नाम सुनने हेबै जे के वी I C चलबै छै। एकटा तऽ ओहि पर होइ छै जे अहाँ ऑनलाइन जे छै से एकरा अहाँ अप्लाई कर दियौ। 25 लाख रुपैआ कैपिटल इन्वेस्टमेंट छै, 25 लाख रुपैआके कैपिटल इन्वेस्टमेंटके ऊपर अहाँके जे छै से ई भऽ जायत आओर ई फ्री ऑफ कॉस्ट हैत, अहाँके कोनो कोलेट्रल सिक्योरिटीजके जरूरत नहि हैत। आब अहाँके दोसर प्रश्न हैत जे नहि P M E G P मे जे छै से नहि दै छै लोन, किया तऽ हम बहुत आदमीके ई कम्प्लेन रहै छनि जे P M E G P मे सैंक्शन भेलाके बादो लोन नहि दै छै। तऽ आब अहाँके एकटा चीज हम कहि रहल छी जे आब जे छै से ई एम एस एम E के स्कीम जे 3 लाख करोड़के जे अनाउंस कयल गेलै हन, ओहि अनाउंसके अन्दर के अलावा बहुत सारा जतेक non finance N B F C कहै छै ओकरा, नॉन बैंकिंग फाइनेंशियल इंस्टीट्यूशंस छै तकरा जोड़ल गेलै हन, कोऑपरेटिव बैंक तकरा जोड़ल गेलै हन आओर ओकरा सबके दिशा निर्देश देल गेलै हन जे अहाँ जते एम एस एम ई के देबै तऽ अहाँके रेटिंग अहाँके ओते ऊपर उठत। तऽ आइके डेटमे अगर इस बैंक के लोन के अगर exposure M S M E sector के दृष्टिकोणसँ देखल जाय तऽ सबसँ नीचाँ एम एस एम ई सेक्टरमे कंट्रीब्यूशंस अगर बैंकिंग सेक्टरके छै तऽ ओ बिहारमे छै, जेना अहाँके हम पहिले कहलहुँ जे 5% के छै, जहन कि आओर सब जगह से it varies from 14 to 16%, 14 से 16% के एक्सपोजर छै, गुजरातमे 18% के एक्सपोजर छै। तऽ एहिके दुआरे आब जे छै से ई एकटा बड़का अहाँ सबके अपॉर्चुनिटीज अछि जे ई बाजारके सँ अगर जुड़ैके लेल अगर अहाँ ओ करी, अगर टाइल्सके बिजनेस अहाँ एस्टाब्लिश करी, पेवर टाइल्स जेकि सुजीत ठाकुर जी सेहो अपनेके ओतऽ जे छै से लगेला हँ मधुबनीमे, तऽ पेवर्सके सेहो आबि जाइ छै अपनेके 8-10 लाखमे, आओर ओहो जे छै से अहाँके पेवर टाइल्स जेकि सड़क बनबैमे जेकि अथीमे यूज होइ छै, जे अखन तक हमसब जे छै से बिहारके अन्दर बाहरसँ से इम्पोर्ट कऽ कऽ अनै छलहुँ हँ, तकर लोकल फैक्ट्री एकटा ओतऽ भेलै हन, एकटा सहरसामे भेलै हन। एकर जे छै से डोमेस्टिक आओर डोमेस्टिक मार्केट ततेक बड़का छै जे अहाँके कहैके जरूरत नहि अछि। आइएके डेटमे कहै छलाह हन जे दरभंगा एरोड्रमके ऊपर जे छै से करोड़क करोड़के पेवर टाइल्सके जरूरत छै, फ्लाई एश ब्रिक्सके जरूरत छै। फ्लाई एश ब्रिक्स जे कन्वेंशनल ब्रिक्स पहिले छलै हन ओहिसँ 20 टाइम्स जादे ओकर कंप्रेसिव आओर टेंसाइल स्ट्रेंथ छै, तऽ ताहि हिसाबसँ अपने अहाँ जोड़ि लियौ। राजीव झा सूरतसँ सेहो जुड़ रहा हन, मंजीत झा सेहो जुड़ि गेला हन। राजीव जी नमस्कार। आओर राजीव जी सेहो जे छथि से अपन प्रेरणा स्रोतसँ ओहूठाम सहरसामे जे छै से ई अपन से टाइल्सके बिजनेस आओर ब्रिक्सके बिजनेस लगेला हन। आओर हमरा ई खुशी अछि जे हमर सबके जे ओहिठाम 30 अक्टूबरके जे ई डी I मे प्रोग्राम एकटा भेल छल हन, जाहिमे कि अयाची के जन्म भेल छल हन, अयाचीके एकटा प्लेटफॉर्म तैयार भेल छल हन, ओहि अयाचीके प्लेटफॉर्मसँ जे छै से ओहिमे अयाचीके प्लेटफॉर्म पर राजीवो झा जी जे छथि से जुड़ल छथि, इहो एकटा संस्थापकमे छथि। आओर हमरा गर्व अछि जे ई सब जे छथि से अपनाके लॉन्च मिथिलाके विकासमे केलथि आओर ओहिठाम से लगेलथि हन अपन उद्योग। अजय झा जी लिखै छथि जे आदरणीय सविता जी के मिथिला मैथिल मैथिली के प्रति समर्पण अतुलनीय छनि। और प्रभात भैया के लाइव ले हाँ अजय, ई हमरो से बहुत खुशी भऽ रहल हन जे देखियौ जे एतेक बड़का हिनकर कंट्रीब्यूशंस एहि सेक्टरमे छनि और डे एंड नाइट जे छनि से ई लागल रहै छै जे ओहिठामका से केना की विकास हुए। आओर केना की एकर हम सब ई काल्हिए देख रहल छलियनि हन जे के वी I C के ओहिठाम जे खादी भण्डारके जे छलखिन हन डिटेल, हुनकर लाइव इंटरव्यू से ई लऽ रहल छलखिन हन। तऽ ई सब जे छै से एकटा एहन ऊर्जा दै अछि दोसर आदमीके, हमरा सब एहन आदमीके, जेकि अपन कार्यालयके काजसँ, अपन अथीके काजसँ अगर अपन कतहु अपन एक्सपर्टीजके अगर कंट्रीब्यूट करै छी एहि प्लेटफॉर्मके माध्यमसँ, तऽ ओहिके लेल सबटा श्रेय हम सविता जीके दै छियनि जे ई जे छै से हमरा सबके ई प्लेटफॉर्म प्रदान केलथि हन। मुरारी कुमार झा लिखै छथि जे कंस्ट्रक्शनमे छी, सारा हाई राइज बिल्डिंगमे सेहो फ्लाई ऐश ब्रिक्स लेइंग रहल अछि। हँ मुरारी जी, आइके डेटमे पूरा इंडियासँ आब एकटा बड़ा सख्त कानून बनायल गेलै हन, जाहिके द्वारा आब जे छै से पहिलेवला अहाँके ओ नहि भेटत अहाँके ईंटा। आओर सबसँ पहिले अहाँके cost effective fly ash bricks सेहो छै, लाइट वेट सेहो छै, कंप्रेसिव स्ट्रेंथ आओर टेंसाइल स्ट्रेंथ सेहो छै जादेमे। तऽ ताहि दुआरे हम सबके आह्वान करै छियनि जे जिनका ई संसाधन अगर ई करैके छनि तऽ ई बहुत छोट, आओर एकर अहाँके मशीनके मैन्युफैक्चरर जे छै से अहाँके एम एस एम ई के साइट पर, एन एस I सी के नेशनल स्मॉल इंडस्ट्रीज कॉरपोरेशन के साइट पर या M S M E mart dot com के साइट पर अहाँके भेट जायत। एहिके सङ्गे अहाँके बहुत सारा मैन्युफैक्चरर एकर गुजरातमे छथि। अगर हमरासँ कोनो सहयोग अगर कोनो प्रोड्यूसर्सके लेल चाही तऽ अपने जे छै से एहि मंचके ऊपर अपन डिमांड क्रिएट करबनि, हम जे छै से ओकरा हम पूरा करबायब। अपनेके ओ प्रोडक्ट जे सप्लायर छै ओहि सप्लायरके हम जे छै से जोड़ब। एहिके सङ्गे जे छै से एकर मार्केटिंगके लेल सेहो बी टू बी आओर बी टू सी कंसेप्टके रजिस्ट्रेशंसके लेल अपनेके जे छै से M S M E mart dot com से एस्टैब्लिश कयल गेल छै, जाहिके ऊपर अपने सब जे छै से एकरा रजिस्ट्रेशन कऽ सकै छी। विश्वनाथ मिश्रा जी छथि, सुरेश यादव जी छथि, नागेंद्र जी धमियापट्टी छथि। नागेंद्र झा जी के सेहो नमस्कार। नागेंद्र जी एकटा बहुत बहुत सफल उद्योगपति छथि गुजरातमे, आओर नागेंद्र जी सेहो मैथिलके लेल एकटा प्रेरणा स्रोत छथि। आओर हम तऽ बल्कि जतेक मैथिल छथि तिनका हम कहै छियनि जे अपने सबके अगर कोनो मैथिलके कोनो अगर उद्योग आओर व्यवसाय लगबैके अछि तऽ जरूर हिनकासँ सम्पर्क करी, किया तऽ नागेंद्र झा जी के लग एहन एहन प्रोजेक्ट सब छनि मिथिलाके आओर एहन एहन सर्वे रिपोर्ट सब छनि जे हमहूँ कखनो कालके चमत्कृत भऽ जाइ छी। ताहि दुआरे हुनकर से हम मोबाइल नंबर जे छै से हम सविता जीके पठा देबनि। अपने सब जे अगर कोनो उद्योग लगबै लेल चाहैत होइ, ओहिमे कोनो तरहक अगर अहाँके, तऽ ई एहिठामका बहुत बड़का सफल उद्योगपति छथि आओर ओहिके सङ्गे अपन मैथिलके लेल एकटा वरदान छथि जे केओ अगर हिनका 12 बजे रातिओमे अगर उठिके कहनि जे हमरा ई जरूरत अछि तऽ ओहिके लेल ई तत्पर रहै छथि, तैयार रहै छथि। आओर सङ्गे सङ्गे मिथिलाके संस्कृतिके अक्षुण्ण रखैमे गुजरातोमे हिनकर बहुत बड़का योगदान रहलनि। एहिके सङ्गे जे छै से गौतम झा छथि सूरतसँ, राय शुभ कुमार जी छथि, भवेश राय जी छथि, सबके हम अभिनंदन करै छियनि। आओर सबके हम एकेटा बात कहै छियनि जे जे एहिमे बहुत सारा जतेक श्रोता छथि तिनका हम कहै छियनि एहिमे बहुत सारा ओ लोग देख रहल हँ जे लोग हमरा अखन तक याद यऽ जे मैथिली इंटरप्रेन्योर समिट केने रही हम, बिहार इंटरप्रेन्योर समिट के नाम पर, जे कि ई डी I और अयाची ग्रुप के द्वारा आयोजित कयल गेल रहे। अयाची एकटा मिथिला और मैथिल के से रोजगार दै के, ओकर खान पान के अगर वाणिज्य बाजार से जोड़ै के लेल से एकटा ओहि दिन से ओकर प्लेटफॉर्म क्रिएट भेलै और ओ संस्था के जन्म ओही दिन से ई डी I Gandhinagar में लेलकै, जकर कि बिहार के जे अखन बहुत सारा मिनिस्टर, चीफ सेक्रेटरी, राज्य सरकार के जतेक मंत्री छलथि हन से सब, और एकरा सबके द्वारा ओकर उद्घाटन कयल गेल रहै और काफी नेशनल लेवल पर के ऊपर से ओकर एकटा अथी भेल रहै। तऽ जतेक एहिमे लोक छथि ओहिमे करीबन 60 से 70 आदमी से एहिसँ जुड़ल रहला और ओ अपन उद्योग अपन जे छै से ठाढ़ केलथि हन ओतऽ। ताहि दुआरे हमरा सबके लेल ई बहुत गर्वके बात अछि जे एहन एहन समिट जे होइए ओहिसँ अगर केओ आदमी निकलि कऽ अपन उद्योग धन्धा लगबै छथि तऽ हमरो सबके बड़ा गर्वसँ छाती फूलि जाइए जे चलू हम अपन सॉइलके लेल किछु कंट्रीब्यूट केलहुँ जे आबैवला पीढ़ीके लेल से अथी होइ। अमित कश्यप छथि, सर ऑयल इंडस्ट्रीके बारेमे प्रोसेस बताउ। प्रकाश चौधरी बहुत बढ़िया सर, राजेश चौधरी बहुत बढ़िया सर। मिथिलामे चावल मिलके लेल से जनाउ। देखू हम जे छै से एहिके ऊपर थोड़े जे कन्वेंशनल चीज छै ताहिके ऊपर जेना चावल भेल, दालि भेल या अहाँके गेहूँ भेल, गेहूँके एकर बाई प्रोडक्ट्समे तऽ जा सकै छी, लेकिन अगर अहाँ चावल मिलके लेल जायब तऽ हम ई कहब कि आइके डेटमे ओहिके लेल नहि जाउ। ओ ओकर जे छै से एकटा तऽ बहुत लार्ज स्केल प्रोडक्ट छै, ओहिमे इन्वेस्टमेंट ज्यादे छै आओर इन्वेस्टमेंटके बाद ओहिमे कॉम्पिटिशन आओर ओकर प्रॉपर रिटर्न नहि भेटत। एहन एहन चीजके लेल जाउ जाहिमे कि लेस इन्वेस्टमेंट आओर मोर गेन छै। अपनेके हम 3 दिन पहिलैए से एहिठामका एकटा बहुत बड़का एक्सपोर्टर छथि जेकि कई जगहके एक्सपोर्ट करै छथि कई कंट्रीके, से कोनो बातके दौरान ओ सम्पर्कमे अयलाह आओर कहलथि जे हमरा 180 टन से लीची हम अनै छलहुँ हन मुजफ्फरपुरसँ, लेकिन कोविडके चलते सबटा लॉकडाउन भऽ गेल आओर हमरा ई नहि भेट सकल। से एकरा हम कहलियै तऽ एकर अहाँ करै की छलियै हन? तऽ कहलियै जे बस एकरा हम आनिके आ कोल्ड स्टोरेजमे राखिके एक तऽ हम डिफरेंट कंट्रीजके अन्दर हम एकर एक्सपोर्ट करै छलियै हन, एकर हम आइस बॉक्सके अन्दर बना बनाके, प्लस एकर हम लीचीके जूस बनाके डिफरेंट कंपनीजके हम सप्लाई करै छियै डिफरेंट कंट्रीजके अन्दर, जाहिमे कि न्यूजीलैंड, ऑस्ट्रिया, बहुत सारा कंट्रीके नाम लेले जे ई कंट्रीजके अन्दर। एहिके अलावा जे छै से हम एकटा अहाँके ई कहलहुँ जे जकर कि इंटरनेशनल आओर डोमेस्टिक मार्केटमे जेना आइके डेटमे प्रधानमंत्रीके द्वारा ई आह्वान भेलनि जे डोमेस्टिक मार्केटके लेल फुलफिल करैके लेल हम जे छै से इम्पोर्टके नेग्लिजेबल करू, जे कोनो चीज हमरा बाहरसँ नहि लेबऽ पड़ै आओर एहन चीज बनाउ जकरा कि हम एक्सपोर्ट कर सकी। तऽ less import and more export, एहि सिद्धांतके अन्दर अगर हम जे जे प्रोडक्टके हम उठबै छी तऽ ओहि प्रोडक्टमे हमरा एकटा आयल मिंट पाउडरके, मिंट पाउडरके जे देखियौ जे हमरा सब मिंट कहै छै पुदीनाके, पुदीनाके जे हमरा सबके जे हमरा सबके याद यऽ कि बचपनमे हमरा सबके फुलवारीमे ओहिना होइ आ ओकर 4 से 5 फसल तक जे छै होइ। ओहि पुदीनाके अखन एतेक जादे डिमांड भऽ गेलै मिंट पाउडरके। आ मिंट पाउडर बनबैमे होइ छै कि अहाँ पुदीना उपजा लिअ, पुदीनाके उपजा कऽ ओकरा सुखाके एकटा पल्वराइजर, एकटा ड्रायर लगै छै जे अहाँ अपना घर पर इस्टेब्लिश कऽ लिअ आओर ओकरा जे छै से ड्रायरमे पीस के ओकरा अहाँ पैकिंग बना कऽ ओकर अहाँ पाउडर बना लिअ। ओ पाउडरके इंटरनेशनल वैल्यूज आइके डेटमे कतेक छै जे आइ अगर अहाँ हमरा केओ कहै छी जे हमरा लग 100 के जी या 50 क्विंटल अगर हमरा मिंट पाउडर पड़ल अछि आओर हमसब अगर एतऽ ई बातके कहै छियै तऽ सॉरी तऽ अहाँके लोक जीनाइ दूभर कऽ देत। मिंट पाउडरके एतेक डिमांड छै आइके डेटमे। जतेक फार्मास्यूटिकल कंपनी छै से अहाँके एंटासिड बनबै लेल, से अहाँके इनो पाउडर बनबै लेल, से अहाँके जतेक अहाँके गैसके दवाइ होइ छै आइ तक आइ काल्हिके डेटमे हर आदमीके गैस्ट्रिकके प्रॉब्लम छै आओर कतहु ने कतहु ओ गैसके दवाइ खा रहल छै। आइके डेटमे जखन हमरा एकटा फार्मास्यूटिकल कंपनीसँ जे कि फार ईस्ट लेबोरेटरीज एहिठाम गोधराके छै, ओ कहलक जे सर मिंट के पाउडर का तो ऐसा अकाल है कि हम लोग चाइना, बर्मा, श्रीलंका इससे हम लोग इम्पोर्ट करते हैं और फिर उसको हम लोग ये करते हैं। और हमरा सबके ओहिठाम जे ई सब चीज छल ई विलुप्त भऽ गेल। कहू जे एकर हम टेक्नोलॉजी अगर हम पुछलियै तो कहलक जे इसका टेक्नोलॉजी तो कुछ नहीं है, 30,000 रुपया में से 35,000 में पल्वराइजर और ड्रायर आता है, उसके अंदर पत्ता को दे दीजिए सूख के और उसको अपने ब्रांड से मिंट बना के आप दीजिए। ई कतेक छोट उद्योग छै आओर एकर कतेक रिटर्न छै, एहिमे तऽ किछु लागैयोवला नहि छै। आओर हमरा नहि होइए जे हमर सबके जे, आओर एक सङ्गे सङ्गे ओ इहो बात कहलक जे जखन हमसब एक बेर आइसँ 8 साल पहिले अगर हम अगर पुदीनाके रॉ रॉ मिंटके हमसब जे छै से बिहारसँ एतऽ अनने रही, तऽ ओकर क्वालिटी आओर ओकर एसेंस 3 टाइम्स छलै हन दोसरके क्वालिटी एसेंससँ। अजीत कुमार पाठक जे हमर भाय छथि सेहो देख रहल छथि, शंकर जी हमसब सङ्गे छलहुँ हन, तऽ बहुत बहुत धन्यवाद शंकर, अहाँ देख रहल छी। विनोदानंद झा जी सेहो देख रहल छथि, अनिल कुमार मिश्रा जी सेहो देख रहल छथि, राजेश झा सेहो देख रहल छथि, अंजनी झा सेहो देख रहल छथि, आशुतोष चौधरी सेहो देख रहल छथि। सबके जे छै से अभिवादन करै छियनि। कुमकुम जी सेहो देख रहल छथि नासिकसँ, आओर कुमकुम जी बहुत बहुत धन्यवाद जे अहाँ अपना टाइम निकाललहुँ देखैके लेल। तऽ ई जे छै से एकटा सिर्फ एकटा प्लेटफॉर्म क्रिएट, हम ओहिपर अबै छलहुँ हन जे एकटा सिर्फ एकर प्लेटफॉर्म क्रिएट करैके जरूरत छै, जे प्लेटफॉर्म पर प्रोडक्ट्स जे छै से अपने आप अहाँके डोर स्टेप पर पूरा ऑल ओवर वर्ल्ड पहुँचके अहाँके लऽ जायत। ई तऽ फेर एग्रीकल्चर प्रोडक्टके। आब अगर मानि लियौ जे आइके डेटमे से हमर जतेक अहाँके I T sector या इंजीनियरिंग ग्रेजुएट सब निकलै छथि, तऽ हम जेना अहाँके पहिले बतेने रही कि लाइवलीहुड इनक्यूबेशन सेंटर्सके अंदर 250 एहन प्रोजेक्ट्स छै, जे प्रोजेक्ट्सके अंदर जे छै से ओ कोनो चीज सेलेक्ट कऽ लै छथि, कोनो चीज अहाँके कैड कैम हाई स्कैन डिजिटल टेक्नोलॉजीजके ऊपर एहन एहन बढ़िआँ अहाँके जे छै से एस्टैब्लिश कयल छै मशीनरी, जे मशीनके अगर ओ अपना ओतऽ लऽ जाके एस्टैब्लिश करैत आओर ओकर प्रोडक्ट, जेना अहाँके हम छोट सनके उदाहरण देने रही जे शिरडीके साईं बाबाके मूर्ति बनाके ओकरा जे छै से अखन से मात्र 6 महीनाके अन्दर ओकरा जे छलै हन से 2 करोड़के ऑर्डर भेटलै, प्लस शिवजीके ऑर्डर ओकरा जे छै से सोमनाथसँ ऑर्डर भेटलै जे शिवजीके आइडल बनाउ, जे ओहिठमका छोट छोट आर्टिजन सब छै। तहिना ई सब मशीनके हमसब रेप्लिकेट करी ओतऽ, हमसब ई करी आओर एकरा हमसब जे छै से ई सब टेक्नोलॉजीके काज छियै, ई सब टेक्नोलॉजी उन्नत आर एतेक अहाँके एडवांस्ड टेक्नोलॉजी छै जे एहिमे अहाँके कोनो शर्मके बात नहि छै जे हम इंजीनियरिंग कऽ कऽ हम की करी। आइके डेटमे हमसब जहन इंजीनियरिंग कऽ के निकलल रही तऽ हमरा सबके ई छलनि जे कतऽ जायब, लेकिन चलू पैदान पर चढ़ैत चढ़ैत भारत सरकारके एहि प्लेटफॉर्म पर अगर 30 सालके एक्सपीरियंस अहाँ संगे शेयर कऽ रहल छी तऽ आइके डेटमे इहो शेयर कऽ रहल छी जे अगर आइके डेटमे अगर हम निकलल रहितहुँ आओर ई इको सिस्टम डेवलप भेल रहितै आओर एतेक प्लेटफॉर्म पर हमरा सबके लोक जानकारी दैवला रहितै तऽ हमसब कहियो नौकरीमे नहि जैतहुँ, हमसब अपन बिजनेस अपन चीज हमसब ओहिठाम करितहुँ। अहाँ देखलियै हन जे कोनो मारवाड़ी जे छथि से नौकरी करै लेल जाइ छै तऽ हम एकसँ एक मारवाड़ी फैमिलीके जनै छियनि जेकि इवन कि हम कहब जे अपना ओहिठामका एहिठाम समीर अग्रवाल, संजय गुप्ता छलाह आओर संजीव अग्रवाल छलाह, एडिशनल सेक्रेटरी भेलाके बाद ओ रिजाइन केला आ रिजाइन केलाके बाद he started his own business industry एतऽ स्टार्ट कऽ लेला अहाँके गुजरातके अन्दर। तऽ आओर आइके डेटमे जे छनि से हुनका कतेक करोड़के टर्नओवर छनि। तऽ अगर आर्थिक दृष्टिकोणसँ देखी तैयो अहाँके सबसँ, अगर सांस्कृतिक संरक्षणके दृष्टिकोणसँ देखी तहूमे जे छै से सब चीज लाभप्रद हैत जे अपन घर पर रही, अपन माटि पानिसँ जुड़ल रही, अपन बाल बच्चाके आबैवला पीढ़ीके हमसब ओ एकटा संसाधन प्रदान करियै जे ओकरा आइके डेटमे विश्व बाजारमे नहि जाय पड़ै नौकरी ताकैके लेल, ओ नौकरी दैवला बनै। हमरा ओतऽ पंजाबके बच्चा आबय नौकरी मांगै लेल, हमरा ओतऽ गुजरातके लड़का आबय नौकरी मांगैके लेल, हमरा ओतऽ महाराष्ट्रके लड़का आबय नौकरी बनै लेल। किया नहि भऽ सकै छै? एकदम भऽ सकै छै अगर छोट छोट चीजके हमसब श्रृंखलाबद्ध करी। आओर आइके डेटमे अगर अहाँ कहब तऽ एतेक स्कीम चललै हन जाहिमे कि मुरारी झा कहि रहल छै जे एक सवाल आओर अहाँसँ कि फ्लाई ऐश के एम एस एम ई बहुत प्लांट आबै तऽ किछु दिनमे ट्रेडिंग लऽ लेतै आओर हम फोक देखियौ मुरारी जी, ई ओहिठाम राइवलरी अबैमे या ई जे छै से बिजनेस राइवलरी जे होइ छै, ई अबैमे मिनिमम अहाँके 30 वर्ष लगतै, जतऽ कि एक इंडस्ट्रीके प्रोडक्टके दोसर इंडस्ट्रीके प्रोडक्टके सङ्गे कम्पीटिशन मार्केटमे हेतै। तऽ ई कखनो नहि हेतै। अगर अहाँके अहाँ एकटा चीज कहू जे फ्लाई एस ब्रिक्स, आब तऽ कोन गाँव एतऽ छै जतऽ कि घर नहि बनै छै? कोन एहन चीज छै? विकास तऽ विकासके सबसँ पहिल आयाम छै कंस्ट्रक्शन। अगर कंस्ट्रक्शन नहि हेतै तऽ ताहि दुआरे जतेक फ्लाई एस छै, जतेक अहाँके ब्रिक्सेसँ कंस्ट्रक्शन होइ छै ने, आब तऽ सब जगहके सौन्दर्यीकरण जे छै से एहिसँ भऽ रहलै हँ। ताहि दुआरे हम सबके आह्वान करै छी जे ई सब नहि जाउ। हम आइ इएह रिस्क फैक्टर जोड़ैत जोड़ैत हमसब आइ तक जे छै से नहि जुड़ि सकलहुँ, आओर इएह मानसिकता जे छै से आगुओ हमरा सबके परेशान करैए, पछाड़ैत यऽ, जाहिमे कि हमसब ई करै छी जे आइ हम ई करब आ काल्हि जे नहि हैत तखन हमर की हैत, तखन हम ई करब। एहन नहि किछु बात छै। दोसर जे अहाँके स्पीड स्कीम छै, जाहिमे कि अहाँ कैपिटल एसेटके अन्दर सिडबीसँ अहाँ मशीन लऽ सकै छी, आओर ओ मशीन अगर अहाँके नहि चलल, अहाँके मोनमे रिस्क फैक्टर अछि जादे, तऽ साल भरिके बाद ओ मशीन अहाँ सरेंडर कऽ दियौ, ओ अहाँके सिडबी सरकार खुद वापस लऽ लेत जे अहाँके नहि, आओर अहाँके रिजल्टेंट जे छै से पूरा अहाँके माफी देल जायत। तऽ एहन एहन स्कीम सरकारके छै। के वी आई सी के 50 स्कीम छै, एन एस I C के मार्केटिंगके स्कीम छै, जाहिमे अहाँ अपन प्रोडक्ट, पिछला दिन कहने रही जे सिक्की मौनी सब जेना अहाँ दिल्ली हाट लगबै छी तेना 62 गो इंटरनेशनल इवेंट छै लौ, 62 गो इंटरनेशनल इवेंट छै, जे इवेंटके अन्दर हमसब जे छै से ई सब काज करै छियै, आओर अहाँ सबके सिर्फ जोड़ैके ई छै। ताहि दुआरे आइ तऽ कनि लम्बा भऽ गेलै। अपने सब अपन क्वेश्चंस जे छनि से सविता जीके प्लेटफॉर्म पर आओर हुनकासँ सम्पर्क कऽ के भेजू। हम बेर बेर अपनेके लग जे छै से लाइव आयब आओर लाइव आबिके अपनेके समस्याके निदान करब आओर ई करब। आओर सविता जीके हम फेरसँ जे छै से ई करै छी जे ओ जे छथि से एहन तरहके प्रोग्राम अरेंज जरूर करैत रहथि। करैत रहथि आओर आगू हम जतेक आदमी एहि प्लेटफॉर्म पर जुड़लहुँ हन सबके हम एक बेर फिर अभिवादन करै छी, आओर एहिके सङ्गे जे छै से फेर अपने सबके शुभेच्छाके कामना एहि महामारीमे करैत, आओर एकेटा चीज कहै छी जे सुरक्षित रहू। अहाँ सब छी तखने हम सब छी, आओर अहाँ सब रहत तखने मिथिलाके विकास हैत। एहि सम्बोधनके सङ्गे अपने जे छै से सब आदमीके एकेटा चीज कहै छी जे अपन मिथिलाके पानि ततेक अथी अछि जे ओहिमे कतऽ छै, हमरा तऽ भेटिए नहि रहल छै। जे अपना सब मिथिला मैथिल छी, अपन आगू जेनरेशन्सके प्रेरित करू जे ओहिठाम हमसब पहुँची। एहिके सङ्गे बहुत बहुत धन्यवाद, आओर अहाँ सबके फेर एक बेर अभिवादन करै छी आओर अभिनन्दन करै छियनि सविता जीके जे एहन तरहके प्रोग्राम ओ अथी करैत।